ओए 12 मसाला 13 स्वाद, आओ खाइ जाय जाओ। पानीपुरी पानीपुरी, ताजा ताजी पानीपुरी अपना हाथ के बनल, नहि कोनो फेटुआ, दोसर से नीमन अपना हाथ से बेलै छियै तब एकरा फुलाबै छियै। कंपनी वाला में जायब तऽ ठका जायब, रस धरिते देरी चिप जेतै तरे से। हमर पानीपुरी के डी साइज देखियौ, अबै जाओ, बड़का बड़का पूरी है देखियौ, एते बड़का बड़का पूरी हाथ के अपना घर के देहाती चाउर आटा के बनायल। अबै जाओ पानीपुरी खाइ जाय जाओ, एक बेर खायब तऽ जिंदगी भरि एकदम से अपन याद करैत रहब, जिंदगी भरि जीह चटपटाबैत रहब। अबै जाओ पानीपुरी खाय ला, कहाँ कोइ अभी आ जखने औतै तखने देबै, लेकिन आब भरि दिन बैठ कऽ पूरा पूरी बेच। आ मार्केटसँ जाउ पानीपुरी लाबऽ ला तऽ ओहिठमन की भऽ जाइ हइ तऽ बड़ महगा भऽ जाइ हइ, तऽ आटा सानि कऽ अपन बना पानीपुरी। पानीपुरी पानीपुरी है? हाँ है। दियौ ना तऽ। तऽ आउ ने, बैठू ने। कतऽ बैसे वाला जगह से बैठू? बैठू ने के मतलब भेलै यहाँ हाथ का इधर लू लू ना खाउ ना, जाबी खोलब तब की वही ना जाबी लगा के अबै छी। रोड है ना कनी डर। रोड होय तऽ कथी भऽ गेल? यौ। आँय? प्लेट दियौ ना प्लेट। कते प्लेट में खाबी? एगो दूगो खते कि नहि खते प्लेट? हाँ, मुँहे देख के अहाँ पता लगे हम एकटा दूटा खेबै तो आ अय अखने कहि दै छी, 10 गो रुपैआ में 4 गो भेटत। हाँ। खाय तऽ खाउ, 20-25 रुपैआ के चटनी आ उटनी लाबा सब। दुआ नहि देबै एकटा? लाबा दुआ, लाबा दुआ नहि भेटै है, अपना हाथ से अहाँ बनेने लाबा छियै। देबै तब ने हम अहाँके दुआ देबै यौ, लाबा दुआ दिअ पड़त। से नहि होइ है ये, कनि अहाँ सब फुलल जते फुलल कहै छी ना। बड़का बड़का है, वएह बड़का बड़का ओहि ओहि पाकल बड़का बड़का छोटका छोटका स्वाद एके रंग के है कि 4 रंग के है? जते बड़का रहतै ने तते आलू ओहिमे होतै ना, ताहि लए। तऽ आलू नहि खाउ दीदी, मोटा जायब यौ, मोटके भऽ जाय। तऽ अहाँके कोनो हमरा पालऽ पड़ै छै? खाइए आइए अपना लडुआ के, लडुआ के ठेला पर आइए, पानी पूरी खाइए। ओना हल्ला करऽ पड़ै है। पानी पूरी घोरली है ओकरा? गदैया के तऽ घोर नहि है तऽ कथी है? कई बार अखने भी के लिया, आउ ना। कथी भेल? 17 रंग के मुंह कैला करऽ लगै छी से पहिले कहू तऽ। बड़ खट्टा यौ। खट्टा तऽ लोक पसीन करै छै बढ़िआँ से। सबके पसीन नहि होइ ना। तऽ के जान गेली अहाँके मुंह केहन है। हे कनि करू दियौ, करू करू। करू लेबै, करू लेबै तऽ पानी कहाँ यौ? या देखू तऽ या। तऽ भूर भऽ गेलै तऽ हम कथी करियै? तऽ ओ भूर वाला के ले दै छियै। बुकनी दऽ दू कनिका। नहि, मरऽ के हमरा। जेना है तेना जल्दी जल्दी खाउ, ओना नहि करू, रोड वाला बात है। आ जखने पुलिस अबै है तऽ ठेला हटवा दै है, बुझलियै? ताहि दुआरे। तऽ बीच रोड में केना लगबै छियै? अहाँ खाइ लए पानिए एलियै। नहि दै छियै हमरा। या कर आ करू ने। ई मुँह में देबै कि प्लेट में देबै? प्लेट में दै छी कहाँ ने। तो पानि के पड़ै है इमली। एना कते करू ना, महगा बना दो आ मुँहे में खिया सबसँ नीक। कए गो भेल? 3 गो भऽ गेल। कथी भेल? कागज लेबै? टिश्यू लाउ ने टिश्यू। गे टिश्यू पिसू वाली धरी। एते बड़का दोकान है, एकटा टिश्यू नहि राखो है। ई बड़का नहीं है, जते बड़का लोक रहे कि नहीं तते आरो पाखंडी रहे है। टॉयलेट में, टॉयलेट में हम सुन पानि से सफा करै छी आ बड़का लोक कथी करै? पेपर से करै है, तऽ ओ गंदा भेलै कि हम सुन गंदा भेल? कत्तो के बात कत्तो लऽ गेलियौ। लू धरू खाओ हमरा। एना खाय के मन करते, टॉयलेट टॉयलेट के बात करै छी तऽ 20 रुपया के खेबै तऽ आगे तऽ बोली है तऽ कथी मुँह से लिबैक गेलै, चाम के जीव है, पिछड़ि जाइ है। तऽ ओन पिछड़वा मुँह कैले राखै छै? काटि के फेंक दू। आरो खबै? आरो खबै? गदैया। पानी पूरी दे ता। पानी पूरी? हाँ। कै गो लेबह? तू खाय छै? हाँ। कतऽ के है? पहले छौड़ी के छोड़ ना। हमरा की बात, हमर किया होइ छै? तो ओना केना बता, दूर से रह ना, देह में सटा अबै छै। कै गो खेबह? एगो। एगो नहि भेटत, 10 रुपया के 4 गो हिला लेबा तऽ। हाँ, 10 रुपया के 4 गो मतलब टाके छियै। हाँ। और 4 गो के तोहर पेट नहीं फुटता? एगो खा ला, 3 गो पन्नी में पैक सुन कऽ ना दै रे छियै। बौआ, सुन ना, कथी नाम है तोहर? रिपी। दीपी, चारिटा लऽ ले, 10 रुपया दऽ दे, एकटा तू खा ले, तीनटा हमरा दऽ दिअ। कर दिया के छिकै? हम तोरा देबौ, तोहर चिन्हबो नहि करै छौ हम तोरा। कनका देर के लागि वही ना बना ले ना। गर्लफ्रेंड बनेबे। ये गप ने करू ना ढौआ लाओ ना पुलिस बाते मंगनी में मारते हमरा। ताना हमरा दियो ना ये जल्दी। एगो ने बता रहले भाई। हां। पहले एगो गहकी के खियावा दे हमरा। लोग ये सुन ना। हां। ई आ हम जे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बनबै ना हाँ। त ई नेरी हम घरी नेरी घरी के चोरी। हे बड़ बढ़िया रहता आ धिया पुता जे हेतौ त ढुनमुन गोली संसार। दाना पानी पूरी की गपे में अरे लगा। अखरे गहकी खियाबै छियौ ना बा। हमें चुका किया। त तो एके गो लेबा त केना देबो? देबा कि नहीं? हाँ। तू तो पानी ही नहीं दै छौ। 6 गो भऽ गेलै गो एगो पानी एगो। हाँ। आ मारबो करछुल हम मुँह फुला देबो सब बुझि ले। हक लै छै। दाना पानी पूरी। बस बस। कते पानी खाइ है ई सब की जाने गेलै पूरा डॉक्टर कहने है पानी खाइला तैला हम पानी पूरी खाइ छी। पानी के कमी छलै त कहलकै बेसी से पानी खाइला त हम पानी पूरी में बेसी 6 गो पानी। भऽ गेल। तो एमनी नहीं सुनबा है। गो एगो ओकरा 8 गो पुराबा दे ना। अरे हम कथी करियन खराब के। तो डांस कर। एगो डांस कर। एगो डांस कर। कथी करिया? आ! क्या बात है? तोरे में सदा दिए? पहले। तो तोरा 7 गो भेलौ एगो आरो पड़तौ तोरा। दबा कि नहीं? हे मोह तो पूरा मुँह पर पहले पढ़ौआ के बात कर ना। हमारा 10 गो में 4 गो दै छै एकरा 1 रुपया के केना? एकटा दऽ दहु। 1 रुपया थोड़बे पड़ै है। दऽ दहु, हम ना तोरा से दऽ दहु। तोरा तरफ से तो हम तोरा नहीं देबो, तू कतोरा ओकरा हाथ के दह। जाना। सारा हम बड मार मारबो से बुझ ले। रुक तोरे वाला में से एकरा हम दऽ। दै छियै ना। पैसा में। पैसा में। त हम दा पैसा त हमरा दा ना। ए प्लेट दही ना गाय। प्लेट दही। हैं? हमरा में जे लाबा दुआ हेतै ना 8टा द हमरा एकटा जे लाबा दुआ एकरा द। एकटा जे लाबा दुआ नहीं हम दै छियै जो भाग वो कहले त हुन त तू लाबा देबे त हम दुआ देबा द ना। रुक ना दै छियौ ना हम ताकत देना ले। जो ओने जो। सुट्टा भाग कि नहीं? ये टेढ़ी मेढ़ी कथी? आया। सुट्टा भाग कि नहीं? एकरा मुंह पर छछा रे देबै हम देखता ये हम कतौ गई की भेलै यार। छौरी के छड़ाबि गेलै। ये ना रहते चारो गो रहते त हमरा डाँट तोड़ि दे। छौरी जकाँ छड़प छै उत्साह हो तोहर के हो? नहीं दे तै द्वारा ओकरा ओना दही ओकरा दही। हम खिया दै छी। हाँ, खिया दे। खाले आ। हमरा रे हम सोहाइ। पल्ला हुले दे। आ कर ना खुश ना। ओ। ले। भीतर भीतर हुई दिया। हो कनका कनका आलू दहन। ये आलू बड़ महंगा है अखनी 60 रुपया किलो है नहीं हम देबो। हाँ। कथी बजै छै जल्दी से साफ साफ बाज ना। अपना हाथ से बेलने छै बच्चा छलैया ओना। कनका पानी एमे एमे भरबै। बड़ पेरानमी मौगी हो। ए हम मौगी नै छियै। ओ पानी डाले पिए वाला करू लगे। कल पर जो कल पर। पानी रे एकरा दे दे। ले चढ़वा ले तो पानी पी दिनियो का। अरे साथ नहीं हो तो कल पियो खाए अभी तो पानी पूरी। कथी करबै? लाओ जल्दी से 20 गो रुपया भेलै धर। यहाँ पानी पूरी ले जा जा पानी पूरी। 20 गो रुपया दिन। सुखा दियो हल्का आलू। गोबर तोहर मन बहकै हो। हल्का आलू धर के आग करी। नहीं हम दै छियै ओना उधारी पुधारी नहीं हम दै छियै 20 रुपया के खेले है एगो लबा दुआ देबे के लिए। सब बाबा के प्रसाद नहीं तो मंगनिया भेटतै। सुखा सब दे है छौरी आर के सब दे है। छौरी आर के हम नहीं चिन्है छी। छौरी आबे मौगी आबे बच्चा आबे जवान आबे सबके एके रंग। सुखा तो नहीं जरूरी। दुकान गेले कि नहीं गेले लाबे जा ढौआ ला। जब तक नहीं देबो तो हमहूँ ढौआ नहीं। कते राखब राख हमहूँ ढौआ नहीं देब। हमरा एखन सुखा दो तब हम ढौआ। सुखा तो तोरा एहि जन्म में नहीं भेटतौ दोसर जन्म के लागी सोच। तो पैसो नहीं भेटतै। नहीं भेटतै। नहीं भेटतै। ढौआ ला जल्दी से। एगो छोरी छाड़े वाला 17 टा डोरी वाला कपड़ा के नहीं छै लाग होय हो। हमरा में से खैले ना तो तू ढौआ के ले। आप कत दे ढौआ देबै। अरे ढौआ धका जो। हमरा लगे ढौआ। के छलबौ? हम नहीं चिन्है छियै। त तो खा के गेलिया त तो कैला खेलिया तू आब ढौआ ला तब त नहीं नहीं जाइए। खेले ह कैला खेले ह कैला। हमरा कल के बुआ हमर तू बॉयफ्रेंड बन हम त खिया दै छियै। सटला नहीं देबै। सटला।